हम जे देखलहुँ ना से तोरा हम कहि देबो। हाँ हाँ रे भैया, हाँ भैया रे। हाँ। कहलियो ग प्रोग्राम में ललकियो कलाकार सब है रे। ललकी कलाकार सब? हाँ। से किया? हमरा स्टेज कात में ठार क दिहा। लड़की प्रोग्राम सब रहते तो तोरा स्टेज कात में ठार क देबा। हाँ। किया? गाना गायब को उतरते कि नहीं तो कनी देह में भिला दिया रे। लड़की सबके फेरा में रहे अरे। आय तू लड़की के देखबही तो लड़की सबके कहै छी छुआ देला देह में से। ओ रे जा। अरे मैनेजरा देखतो तो पिठियौटा तोड़ देतो को। छोड़ दी भैया रे। हाँ। तू कहिए कि नहीं तो हम बुझ जेबे चल। तो सुन ना। हाँ। कहलियो कि जे वाटर एड के कलाकार सब आले है को। हाँ। तो अपनो सब चल ना ओतऽ पर प्रोग्रामो देख लेब आ भांगो बेच लेब। हाँ, चल। चलबे? हाँ। चल। मोर भंगिया के मनाई दो, हो भोले बाबा मोर जोगिया के मनाई दो, मोर भंगिया के मनाई दो, हो भोले बाबा मोर जोगिया के मनाई दो। सुरबा? आय। ढोलक वाला सब तो ढोलक के छड़ पीटे नहीं हो रहा है। अरे भैया वो दबा भी के नहीं है। हाँ, हाँ। सुन ना। हाँ। कनी जा उम्हर कतऽ जाइ छै? एम्हर जा ना। केनी? केनी? एम्हर, एम्हर। कहलियो की हाँ। जे ढोलक वाला सब हइये तऽ कनी जाके पूछी ना, अपनो सबके गावे देतो तऽ ढाई ढाई दू चारि गो गरमे गरम गाबि लेब। हाँ। हाँ। भैया रे। हाँ। कहलियो ग कि आ कहूँ जे नहीं गाबऽ देतो तऽ बेइज्जती भऽ जेबै रे। गावे केना नहीं देते रे, कनी जाके पूछी ना एक बेर। पूछियो? हाँ, एक बेर जाके पूछी जे हमर भाई गीत गेते से कनी तो पीट पाटि देब। हाँ। हाँ, पूछे छी। ढोलक वाला भाई हो। ओ महान रे। आय। ओ महान कतऽ जाइ छै? केनी रे? ओ महान, ओ महान, जो ने ओ महान। केनी जाओ। हाँ, जो कनी पूछी नीक सँ। ढोलक वाला भाई हो। रे। आय। हे, बाप रे बाप भैया रे। के? जेना बुझलो देह पर जेना कोनो गुलाब फूल गेलो रे। अरे कोरी के रे भाई। आय। आय गे झरक जेबा रे। आय। केनी जाइए रे? ओम्हर कतऽ जाइ छै? एम्हर जा, एम्हर। तोरा हम कंठ चापि देबौ क। कहै छियौ ओम्हर नहि जाला तऽ जाइ छै ओम्हरे घुसै लए। पूछै छियै। हाँ, पूछे। आ कनी नीक से पूछिए। हाँ। हाँ। ढोलक वाला भाई हो। बाप रे बाप भैया रे। के? सुगंध गुलाब फूल के। रे गुलाब फूल के सुगंध ने काटा है सार गरतो काटा। आय। केनी जाइए रे? रे पाछा जो ना पाछा। कनी पूछी नीक से। ढोलक वाला भैया हो। कहलिए कि हमार भाई एगो गीत गोते गाबे देब। हाँ। भैया रे कहाँ कोई बजे है रे? कथी तुम तो कहलको रे टन टन। आय। ढोलक वाला भाई हो, हमार भाई एगो गीत गोते गाबे देब। भैया रे। हाँ। ढोलकिया तो ढोलक में गरियाबे रे कोई गो गो। रे बा। हाँ। कथी कहो रे? गो गो। तो एक लाठी नहीं बजार देला। हमने पूछबो बा गरिया देलको। ए तोरा कहै छौ कनी नीक से जाके पूछी ना। अब केना के पूछिए रे? कनी एक बेर छिछला के पूछी, छिछला के। छिछला के? हाँ, पूछी। नहीं रे, छिछला के पूछलियो आ कहूं बेर पीछे पीछे के गिर पड़ले त मुहे के पार फूट गया। रे छिछला के माने कनी प्रेम से पूछी ना। हाँ, प्रेम से? हाँ, हाँ, पूछी। ढोलक वाला भैया हो, हमार भाई के ने एगो गीत गोती गावे देब। हाँ। बा कहाँ बजो रे? रे कथी दिन तो बजे है रे? कथी को है? टन टन कथी को है? रुक जाओ, फिर से पूछियो। हाँ, पूछिए। हो भैया हो, गावा दह ना हो। अरे भैया रे, ढोलकिया बोलो नहीं कहे हो। हाँ। कहो गो गो। हाँ। ढोलक वाला जे है मुंह से नहीं बजो, ढोलक के नहीं कहो गो गो। हाँ, गो गो। हाँ। तो सुन ना। हाँ। ढिपले ढिपले गा दे ना रे। अरे कौन में से धरियो रे? भैया रे। हाँ। देहातिया वाला में से दे भी। देहाती में से? हाँ। हाँ। अरे अथी वाला नहीं छियो, बुधनी में वाला। वही में आगे में बुधनी में वाला रे। हाँ। आ कहूँ मेरे भीड़ में है तो बुधनी में तो धो दा दे तो रे। अरे तब नहीं को कि गयो? गाब ले ना कते सुरवा लेलवा भीख धान बेचे। हाँ। गबिया? हाँ। आ गबै छियो तो? हाँ। हे गे बुधनी में एगो बीड़ी दी है गे, हे गे बुधनी में एगो बीड़ी दी है गे, बीड़ी दी है गे, ए बुधनी बीड़ी दी है गे, बीड़ी दी है गे, ए बुधनी बीड़ी दी है गे, हे गे बुधनी में एगो बीड़ी।